नहि पठा देबै तऽ तखन कहू जे हम की करबै घरमे राशन नहि छै किछो नहि छै अहाँके तऽ बाते जुदावला होइत यौ बुझलहुँ हँ ठीक छै कहबै एलै बा कहि दै छी अपन कहि देतै ठीक छै यौ दोकान वाला के भेंट भेल छल भैया कथी मान के दोकान वाला के कला नहीं पैसा भेजे हैं? अरे उएह तऽ कहि रहल छी दोकान वाला के कहि देबै जे एहि महीना पैसा नहि देतै अब देखियो माने एक बेर बेज्जत हो के लियो माने फिर बेज्जत हम ना करेबे हैं? नहि भेलै पैसा एहि महीना रास्ता से आबे छलो नेंगरा काका हमरा टोक दे अरे मालिक अखन कतौ चलि गेलै हो भैया के बुझलहुँ तऽ ताहि दुआरे एहि महीना मे नहि भेलै हिसाब साई अगलो अपना छलै साई अगलो हफ्ता कहने छलै दे देबै कहाँ देलकै दऽ देतै ओकर पैसा बचा थोड़े ने लेतै हँ तऽ हमरा कहै छियै आ नहि ओकरा जाके कही हम मतलब हम मोगी तोहर हम जे ई कहै ले भैया तऽ झूठ पर झूठ माने कि एक हफ्ता पहिले ओ कहलकै की कि हम भेज झूठ पर देब झूठ बाजै छै यौ हँ की झूठ पर झूठ बाजै नहि छै? होय तऽ कहि अहाँके देब गाँवमे कि एक छोड़ि कऽ महीना, गेल दू छल महीना। से कथी लेल अहाँके गाँवमे छोड़ि कऽ गेल से इएह लेल ने जे अहाँ देखबै रखबै नीकसँ बातचीत करबै कि हम जाइए बात करै लेल हँ हम कहते माने कि हम सब जगह बेजते सुनू बेइज्जत। पैसा तऽ भैया भेजते ना हैं? ओ तऽ छैहे मनसा तेहने बुझलहुँ ओ मनसा एक नंबर के छै खेलायल तें दुआरे अभी हम कहि देबै कि तऽ दू दिन खेलकै सब आ सधेतै ओ मनसा अभी कहि देबै 2 दिन में देबै आ भैया भेजबे नहि करतै तऽ झूठा तऽ हम हो जेबै 2 दिन में कतऽ से देबै 2 दिन में नहि देबै अगला महीना जाके देबै हाँ तऽ जइयो अहीं कहै लए बहुत एक अभी तऽ अहाँ हमरा नहि भेज खाइ छियै घरमे अहाँ नहि रहै छियै हम जाइए कहै लेल से हँ से कहाँ होइए जाके तऽ काम काज करै छियै आ पैसा सधा दै छियै तऽ हम तऽ सोचै छलियै भैया देबे करे तऽ हम नहि कमेलहुँ तऽ कथी भैयाके नहि देलकै एहि महीना ताहि दुआरे नहि देलकै हाँ तऽ ई जे मालूम रहतै कि भैया नाटक माने देबे नहि करतै पैसा तऽ हम देबे नहि करती कमाए हैं हँ अहाँ तऽ जाके कमा कऽ रखने छियै ढेरी कऽ देने छियै अहाँके ई नहि देखै छियै घरमे कते खर्चा होइ छै की होइ छै बस खाली खाइ छियै आ मलहराइ छियै बुझलहुँ हाँ तऽ ने नहि कमेलहुँ ज्यादा नहि बोलू आब हँ तऽ नहि कमेलहुँ तऽ कमाउ गो बुझलहुँ तऽ- बैसारी हँ, तऽ बुझि गेलहुँ ने आब। एगो हमर घरवला कते कर्जा सब हैत हँ रहतै सब काल्हि खुना हिस्सा लेत गरीब सब हेतै एगो हमरे घरवला टा छै हिस्सा अहाँ नहि लेबै हे तऽ अभी केला हम सोचब आँय? काल्हि लेल हिस्सा सोचब लेब। न तऽ अहाँ बुधियार छी अखन कथी लेल सोचब हाँ तऽ बुझि अखन गेलहुँ दोसर हाँ तऽ के बुझि हिसाब गेलहुँ ने देबै आब छी ने आब पैसा दै वाला नहि छियै खाली बेज्जत हँ। हम होइ छियै बेज्जत भैया तऽ हम चलि होइ गेलै छी। बाहर अहाँके तऽ कोइ कहै लए आयत नहि तऽ हमरा ने कह तऽ कहै जाके काम करू गऽ कतौ हाँ तऽ आब जाइए पड़तै काम ने करियौ हाँ तऽ देखियौ केना एगो नहि हमर सुनाय घरवला हट्ठा कट्ठा छै जे तऽ कमा बुझि कमा गेलहुँ खेलै आब की करतै आब नहि भैया भेजतै झूठ पर झूठ खाली भेज नहि भैया तऽ किछो नहि करै छै सबटा अहीं कऽ हम्म। देलियै ने अहीं घर बना देलियै अहीं एते दिनसँ सबटा राशन पानी करै छियै अहीं कतौ नोत तऽ हम पुराइ छै बोलै सबटा छी कि अहीं हम करै हम छियै बोलै छी कि अहाँके हम भाषे तेहने आँय? होइए गुस्सा पर गुस्सा पर हम कथी के कहै गुस्सा करियौ कथी के बेइज्जत होइ छी हम ने, आँय? कथी के बेइज्जत होइ छी तऽ कहाँ सधा देलियै बेइज्जत होइ छी हाँ तऽ तऽ जाइ छियै हम आब देखियौ केना हँ तऽ नहि देखै छियै हम बाहर कतेक जेबै आ सधबै धीरे छी। धीरे आब हमही अपना रिक्स पर आब हँ तऽ सधेबै देखै छियै हमहूँ जे भैया के कतेक झूठ सधबै भैया के छियै रिक्स पर तऽ झूठ बोलैत रहै हँ भैया छैहे हँ। झूठा यहाँ झूठा छै तैं सब हाँ तऽ पकड़ि हाँ पकड़ि तऽ कऽ खाइ देखियौ छै की जेबै आब बाहर जाइ छै आ जाइ छै नेंगरा काका के हँ कहि दे पहिले जाउ पहिले तऽ कहियौ नहि गऽ हाँ काका के कहि दै छै नेंगरा काका के जाइ छी हँ कहि देबै ओकरा जे एहि महीना नहि देबै।